के इच्छा से खेती जोता लेलहुँ हन। चाहै छी यगते गहूँम बाउग कऽ दिए, किएकि पानि नहि भेलै एहि बेर, तऽ धानो नहि रोपलक। आ सोचै छी एहि बेर एकता गहूँम कऽ देबै तऽ ठीक रहतै, लह लह हेतै, बढ़िआँ रहतै। ककरा पूछि के जमीन जोतलही? हौ, एहिमे केकरा पूछि के जोत? तोरा हम पूछि के जोतिया की खेती के? तऽ पूछि के नहि जोते मैं। देखक देखक, 10 कट्ठा तू चोरी वाला करे छाक ना खेती हौ? आँय, तऽ 10 कट्ठा हम ई एनुका करे रहल छी, तऽ तोरा हम कथी एहिमे पुछिया? तऽ पुछबे ही ना, तू अपने मने जोता देबे रे। एते हिम्मत भऽ गेलो तोरा? फेर देखा, फेर देखा, फेर हिम्मत के बात नहीं कहा। छोट बक 49 हाथ बेसी है। 49 हाथ कथी के भेलिए? कथी के? कथी के भेलिए? तू जबरदस्ती क्या जोतेले? जबरदस्ती हम जोतेलिए? हाय, तू अपन चोरी में जोतबे जा, खेती करे जा, की बात करे जा, नहीं करे जा, हम देखे ले जाय तू छी। बड नीक। एको बेर मना करे लगे। हम चोरी बना देते आ तू बढ़िया देते मेरे। हाय, तो उहे टाइम में ना तोरा सब अथी बात भेल छलै। कथी बड़ बात भेल? पंचायती भेल छलै। सीधा डरा तोड़ देबौ सब, बुझले? फेर देखा, बड़ तू झा हमरा छाते से दुआरे जाने। हम कम खेने छी न, तऽ फेर हमरा मजबूर नहि कर। कथी रे? छोट भऽ के हम मुँह हाथ उठा सकै छी तोरा पर? ओहिसँ बेसी तो हम उठा देबौ, बर्बाद कऽ देबौ तोरा। हमरा है तोर की कथी रे? बर्बाद करबाक? हर कथी चीज बर्बाद रे। करबाक? की बुझै छी? बेसी तुम तुम नहि तू देखाबा हमरा। बता दे ने, तुम तुम देखा। दिया जेल में सड़ा देबौ, जेल में। की है, बुझै छी तू रे? जेल में तू सरे भक हमरा। तोर की रे? है, जे तोरा करे का कहलक कहलक। से के के है? जा के रे। सार के बेटा है हमरा रोक रखी है खेती में गहूम बाउग करे के? तो आई है, हम जाने दे रे। है, बेसी सीधे अपने का कपार सोदे फाड़ मारबा सोदे। सीधे कपार फाड़ देबौ रे। की बुझै की बुझै छी रे? की बुझै छा? तू हमरा की बुझै? ऊपर ढेपा मारबा? तो ढेर बात हमरा मार बोले है। आय सोदे भसका देबा, पूरा बसका एते देबौ। भसका देबा हम। कोई ने बचे तो हमरा और हमरा की बुझै किया ने छी? कोई बचे तो? हाय, एको गो ने हम कोन को कुकरम केने छी से हमरा कोई नहीं बचे? तोरा एहन कुकरम तऽ कोई नहि केने छोड़े। ए, तोरा एहन कुकरम बेसी तो से मुंह लगबे ला नहीं चाहे छी, बुझ गेला कि नहीं? तू चुपचाप चल जा ओतऽ से। तू चल जा हम तू गहूम बाउग करबै, हमरा के के की कहले? को के देख ले। के की कहले? जकरा की करे के तो कहले। खेत के तू देख ले तू। हाँ, तो जाना। नहीं, हम केस में फंसा दल तब फेर कथी तू। ए, केस में हमरा फंसबै ला जाए कर, 3 4 के भीतर में तो घुसा देबा हम। 3 4 के भीतर में बात करे छ। ओइसे पहिले जेल में बांस के ठाड़ तुम की तुम की लड़े के मन कर? हाँ हो रे, लड़े के मन कर? हाँ, लड़े के देबो त की? बेसी लबर बेसी लबर लबर बात या लबर। चकर के तो कलियो से है, ठीक छौ त फरियाद हेतौ। नहीं, फरियाद हम लेबै। बर्बाद कर देबौ। के कर के तो कलियो बात करे जा, हमरा रोकै ले आयल चल। गहूम किया बाग करे जा, खेती किया जोते ले रहू बाय, ये हमर गार्जन, एकरा से हम पूछ के कोनो काम करू? बड़ चौसठ ये बम्मा वाली बहिन, ये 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 वाली, ये बम्मा वाली, ये केना छियै? ये की कहै छी, अखन तऽ नहा के अयबे कैलियै आ भोर से बुझियौ खाना पीना कुछो नहि हम खैली। गई बिया गो, अखन नहा खैलियै? हाँ। साड़ी पसारि रहल छलियै आइए, ओते देर तक अहाँ भूखले छियै? की तऽ खाना कहै पीना खाउ ने, दुनू दोस्तिनी साथे में खाइ चलू छी। ने तऽ खा लै छी। आ बैठ- और नीक वाला बात है। एतऽ बैठू ने। हाँ, ये बैठबै की, हम ओतऽ बैठे छी। लाउ ने, कोनो दोसर के घरे जे हम लाज करू आ चाहे नी ओनी कोनो भेदभाव करू, अपन दोस्तिनी के घरे के दैया के दैया, दुनू दोस्तिनी साथे खेबै, मजे कुछ आवत नहीं। अपना सबके दोस्ती देख के टोला मोहल्ला के लोग सब जरैत रहै। ओनाही सौतिन मितिन के करिया फटैत रहतै। ये अपन सबके दोस्ती तऽ जन्मो जन्म के आ छै। सबके करे जब दुनू दोस्तिनी दालि दर्रैत रहबै, दर्रैत रहबै। खाउ ना ये, खाउ ना ये। कथी बनेने छियै? दालि भात बैगन के तरकारी। आलू बैगन के? हाँ। दैया के दै- हमरा बड नीक। खाओ खाओ। बड़ नीक, बड़ नीक लगैत रहैया हमरा। ये हमरा हाथ से नीक तऽ अहाँ खाना पीना बनाबै छी। आ हमरा अहाँके हाथ के नीक लगै है। नीक लगैया? अहाँके हाथ के नीक नहि लगता भए नहि सकै है। आँय? की करियै, मीट मछली खैला बहुते दिन भऽ गेल छलै, ताहि दुआरे कहलियै कि बैगन में सरसों दे के बनेबै ने तऽ मछली नाहित गम गम ओ करत। ताहि दुआरे तऽ कहिए। हाँ। ओते टेस्टी किया लगै है। खाओ, पेट भर के खाओ। अखन कह रहल छै साँझ में पूरी बनेबै आ छोला खाइब साँझ में होतै किया? कोई बात नहीं, अहाँके हियाँ तऽ हम नहीं खाब तऽ हमरा पेटे नहीं भरत। हाँ। है, हम कट कट के देखी ना, कथी के अर्थ बांधि देने छी तर में। दाइ के दाइ, बड़ सुंदर जुल्फी कटबेलियै। पार्लर में गेल रहियै ने, भूम उखड़बेलियै तऽ कहलकै पार्लर वाली की कनी कनी कटल ने बप कट जी का तऽ हम कटवा लेली। ताहि दुआरे सएह बड्ड अहाँके मानैया। अहूँ कटेबै? अच्छा बिहान जाय पार्लर, अहूँके कटवा देब किया? हाँ तब दुनू दोस्ती एक रंग रहबै। हाँ। हम्म। आइए। आँय? कहली की से मतलब मन नहि करैत रहे हमरा यहाँ आबैके। हम ही तऽ अबैत रहै छी, अहाँ अयबो नहि करै छियै। की कहै छी, भोर से खाना पीना बनाते बनाते ओहे बेर भऽ जाइ है, अखन खालिए अहाँके से खातिर। तऽ एते बेर एते बेर हम 3 बेर खा लेने छी, घरो चौथा बेर भऽ रहल यऽ तऽ की करिए, हमरा तऽ भूख बर्दाश्त कऽ के रहे पड़ैया। आ ओहो से की हमर ससुर जे है से एनी टाइम कर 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 करते रह। ससुर? हाँ। हमर ससुर जे बजतै हम तऽ मुँह लगा लै छियै, ओना छोड़ि देतै छाती पर मसाला हम पीस नहि मुँह देतै। लगाबै छै अपन ससुर से। जतऽ छोड़ि कन्या छी ये, ये कन्या, ई देखा, ई देखा, झुना ललवा के पुतौ के एहि अंगना में केना आबि गेल है? अहाँके के कहलक, के कहलक आबै ला हमरा अंगना? दोस्ती नहीं। कथी भेल? तो जे मारब केने पसत मारब फस्सी ना अहाँ पकड़ि रे लेबै। मुँह फस्सी सम्हाल पकड़ि कऽ बात, मुँह सम्हाल कऽ। फसलू के मारलू? हिनकर पुतहु नहि छियै कि जे मन से कहि देतन, बुझल कि अहाँके के कहलक आबै ला? के कहलक आबै ला? बाबूजी, कथी भेलै से बतैथिन ना। अरे कथी भेलै? अहाँ तऽ आओर चस्का के राखि देलियै एकरा सबके। ई हमर दोस्ती नहीं है। हम नहि अयबै। मारब सोझे, दोस्ती नहीं हम निकालि देब। ए? दोस्ती नहीं निकालि देब। की भेलन बाबूजी? हाँ, की भेलै? अहाँ या तऽ दोस्ती नहीं निभाबै छी। ओकर ससुर हमरा खेती में खूब झगड़ा केलक हन, कहलकै कि तोरा काटि देबो, तोरा बेटा के काटि देबो बुटी बुटी। हाँ। गे दाय, गे दाय, ओकर ई मजाल जे हमरा से के हमरा ससुर के काट देत, तकरा तऽ हम गुट्टी गुट्टी कटवा देबै। हैं? ओकरा बाबा बाबा, मुँह सम्हार के बाज दोस्ती, मुँह सम्हार के। देखू हमरो मुँह से कुछ निकल जायत। दोस्ती, तू मुंह सम्हार के बाज, तोरा तऽ हम दादा के कर में हेगबो। हमरा दादा के कर में? गदिया गदिया, हम भूल जाबे कि तू दोस्ती नहीं छले हमर गे। हाँ, हाँ, मारो ओकरा, मारो ओकरा। तू हमरा मार, तू हमरा मार, मार, मार। या के साथ मरैया में, मरैया में बड़ा मजा आबे, रजैया में, रजैया में। रे सुतनी। हाँ बाबू। भोजैया कतऽ गेलो? बाबू, भौजी। हाँ। चूना लाल काका घरे गेला गा भौजी। अरे तोरी बहिनी, अकर ससुर भाई हमरा गैर में बांस करैया आ गेल बहिना निभाबै ले। ई आई के बात है त शुरुए से भौजी के सेटिंग लागल छौ ओकरा। ओकरा हम जाइ छै चीज हम करबै, ओकरा छोड़बै कहाँ हम? ओकरा बाप रे बाप, ओकरा हम छोड़बै कहाँ हम? सैया के साथ मरैया में, मरैया में बड़ा मजा आबे, रजैया में। तोरा के ढोल के हमरा मार के मार बाबूजी। मार। ले हमरा भड़वा के ये ये गे ये के हमरे घर तोरा हम देखा। बजर खसा के चढ़ा छिया गे, मार भात खा के जाय छले से दिन भूल गेले गे। गे अगर तू चटनी भात हमरा घर खाइ छले से भूल गेले गे, धो छी तोरा बजर ने खसा। गे पूरी खीर देलियो से भूल गेले गे धचिया। सीधा काटि देबो का। ए भाई, फाड़ देबो खचा ले बासी। धो छी, सियल खियलियो से याद नै आउ? सियल जो तोरा खियलियो से। गे धची ले गेलियो पार्लर में आइब्रो बनावला से भूल गेले गे धचिया। सीधा मुंह में फाड़ देबो। ए, तू जे हमरा पुतौ के खोचारबी तऽ तोरा पुतौ के छोड़ देबो? तोरा पुतौ के मुंह में खोचार देबो। तोरा साग देबो, बिना हरदी वाला साग देबो, तोरा उहे में घा क देबो। रात में पनीर के तरकारी खिया देबो, पेट में कचरी कर देबो। सीधे गेल फाड़ देबो रे गेल। रे तोरा ना फाड़ देबो गाय, तोरा फाड़ देबो गाय। तोरा पीट देबो गे, काट त देबो गे, काट देबो हम। गे धचिया, बहनी से झाड़ देबो गे निर्धनिया। सीधा पाइंग देबो पाइंग। तोरा छोड़ देबो, तोरा पांग देबो बुट्टी बुट्टी काट। हमरा घर आइले त घर में पाइप दे पहुंचल देबो हम। गे धचिया, हमरा अंगना में आवे त झाट के भगाबो गे। तोरा बजे गेल में बांस को देबो। रे भाई, ले आना तो पावर हो, पावर त ये देखा लिया, आबि जाइ है बात कर। तू कर लेबे हमरा घरे, अभी है करी तोरा घर त थुकू लेबो। चल चल बाबूजी। गे धचिया, हम ओकरा अंगना में थूके ला नहीं जाबो गे निर्धनिया जो। हे करिया, सुनू। की कहै छथिन? कह दै छी, आज तारीख के बाद झुना ललवा पुतौ से दोस्ती नहीं लाग हम लगा। एते खराब तो सोचे हम देखा दे। हम दोस्ती करब? उ धचिया के तो हम अंगना में टपना मुश्किल कर। सागा भाती बंद करू। हे खबरदार, चुनाव बागना जाय के नै छै। छोड़ा ना बाबू के ला, भौजी के एते डटे छ। कथी डटबै ना है, ओकरा से किया मिला के लो? रहू अहाँ एक नंबर के नुनिया मिर्चा छी केना चुगली लाड़ देलियै कि हम गेल छी ओकरा अंगना केना लाड़ देलियै चुगली तऽ कहब नहीं है भौजी आय सब दिन से छल ओकरा जरे संग आइ केहन भऽ गेल हमरा कोनो बात नहीं है चुना ललबा से कोनो पुतोह से ओकरा लेना देना नहीं करब हम जाइ छी हम क्या करबै ऐसे बाहरे लगे झटबै हम झटबै बाहरे लगे कनी आबो तऽ हमरा घरे तब एकरा देखाबै छी लेके तऽ हम झटबै हम झटबै ओकरा ओकरा झटबै कि हमरा झटबै छी फेर लोके बाबूजी छलखिन हमरा नहि पता लगलै बुझा तऽ झूठे पानि अहाँ हमरा मुँह पर धऽ देलहुँ तऽ ई बैसल छलखिन ओतऽ पर तऽ हम की करतियै हम पानि फेकलियै तऽ पड़ि गेलनि हिनका कोनो जान के पड़ा देलियै साइड में नहि फेक भेल अरे एखन हम अपना बस में नहि छी तामस से हम लहला कर रहल छी बुझल कि ना आइ हम अपने तामस से लहला कर रहल छी बुझा गुरु भाई ईटा उखाड़ के फेक नहि होइया आइ बुझा ई कथी लेबै बीच में आबि जाइ है एकरा खमची लऽ के सबटा के उखाड़ि देबै उखाड़ि देबै हम अक्षर की आलू के फाक छन सुझाय नहि दै छन जरा मोतिया बिन पकड़ लो ये सुथनी हाँ भौजी देखियो ने कते चिकना पहले नोथनी सब दिन देखै छै नोथनी के किया हमरा देखाबै छै कोनो नवका से कहलियै कि कते सुन्दर हमर दोस्ती नी छल अहाँ आ जखन से दोस्ती से दोस्ती टूटल तखन से हमरा कुछो नहि फुराय दोस्ती से मेल जेल रहै छल तऽ ओ कटोरीमे तरकारी लऽ कऽ अबै छल तऽ हम दालि दऽ दै छलियै ओ भात दै छलै तऽ हम दालि दै छलियै दुनू कोइ बैठ कऽ खा लै छलियै एक थारीमे आँय ओ लोटामे पानि भरि कऽ अबै छलै हम गिलासमे ढारि कऽ पी लै छलियै लेकिन जखन से दोस्ती हमर टूटल यऽ हमरा कुछ नीक नहि लागि रहल यऽ भौजी अहाँ एहन बात नहि बजली जे मोन हम छाती फाड़ि कऽ कानू ई करू ने अभी बाबू नहि अंगना घरमे अहाँ चलि जाउ आ भेंट कऽ के चलि आयब अहाँ साथ देबै हमर हाँ भौजी बाबू के नहि ने कहबै नहि कहब पक्का हाँ पक्का तऽ हम जाइ छी अखन तऽ हम दोस्ती से मिल के आबै छी हमर मन बे बेचैन यऽ हाँ भौजी किया हाँ अहाँ जल्दी चलि जाउ बाबू से पहिने हाँ चलि जाउ हैया नहि कहबै अगर बाबू आबि जायत ने तऽ कहबै हम बाजार गेल छी किया हाँ नहि कहबै जाउ अच्छा हम जाइ छी जाइ छी की सोचनी नहि कहबै बाबूजी के हाँ अच्छा, ठीक बुझियौ दोस्तीनी एकरे कहै है जे झगड़ा भेलै आ एको दिन नहि भेलै आ कहै है कि हमरा नहि रहल जाइ है ताहि दुआरे कहली जाउ भौजी भेंट कऽ आउ दाय गे दाय दोस्ती नहीं रहे छलक हँ तऽ हा हा रे ही ही रे करै छली हँ आ जहिया से दोस्ती नहीं से हमरा झगड़ा भऽ गेलक हँ तहिया से हमरा नहीं नीक लगैया तीन बेर चारि बेर मच्छर मार रहल छी आँय दोस्ती नहीं हमरा कहले छलै कि साँझमे हम दालि वाला पूरी बनेबै आ छोला बनेबै गे दाय गे दाय जाइ छी हम अखन ते दोस्ती नहीं से दोस्ती कऽ लेब तब ने हम साँझमे दालि वाला पूरी आ सब्जी खायब गेदाय गेदाय बुढ़बो नहि है अखन निकलि जाइ छियै आ भेंट कऽ के चलि अयबै बुढ़बा के आबै से पहिले एहि दुआरे छै टकुआ फेंक दो टकुआ सर टकुआ तो तोरा आँखिमे घोपि देबौ देखै छी बम कऽ के सोझे खड़ा कऽ देबौ तोरा आर कथी पर बनाबै छै जोर से बाज ने जोर से जोर से की अखन बाजियौ अखन तऽ हमरा अपने खैनी खाइके मन चटर पटर करि रहल यऽ चटर पटर की ने करतौ तोरा सब तामस पीत भूलि के जाय पड़त खैनी मांगै लए जाइ छी की कहै है देखै छी भैया आबि गेलही ने कहलिया एक जोड़ खैनी दह तऽ भैया कहलिया एक जुन खैनी दहक ना कनी हम तऽ बुझाइ छलहुँ तोरा नहि बनतौ हमहूँ बुझाइ छलियै हमहूँ बुझै छलियै भैया बिना हमरा कहूँ बनि सकैया तेँ हम एलियै तोरा कहलियै भैया दा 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 कहलियै भैया हाँ गाँवमे क्या साँझ कतऽ भोज है हौ कहाँ न ई एखन तऽ तीन दिन भोज छौ गाँवमे कतऽ कतऽ तिन्ही टोला तीनी टोला पर हाँ तीन दिन हाँ तीन आ दिन बात थै थै भऽ जेतै एक दिन छै दही चूड़ा हाँ एक दिन छै पूरी सब्जी आ मिठाई खूब ओहो एक दिन छै मछली के खूब छै धूमधाम तब तऽ थै थै भऽ जेतै दुनू भैयारी भांग खा लै के है कनगोला आ चलै के है दुनू भैयारी एके साथ भोज खाइ एते ने खा लेबै से दू दिन मस्त रहबै गिदा गिदा कोई देख नहीं ले कहते तुरंत कटबा कटबा कर तुरंत मिल ई एम्हर की करऽ जाइ छै गिदा गिदा ई हमरा एने की करे ला जाइ है जब धोची देख ले तऽ बजाना टोकना हमरा टोकना गे निर्झमनिया देख ले तऽ टोक ना हमरा एक नंबर के मुँह फुलौनी ही के बुझाइया नहि टोकतै पहिले की कहलियै दोस्ती ने कतऽ जाइ छियै? कहाँ कतौ जाइ छियै, एमरे उमरे करै छियै। एमरे उमरे कोई काज की? काज की रहतै, तोरे से तऽ मिले ला जाइ छलियै, एको बेर कहना बैठेला बैठ जेबो। देखो हम पहिले टोकलियै, एको बेर कहै है कि बैस जाओ बैस जाओ, शायद इहो नहि कहतै, हमरे कहऽ पड़तै की। दोस्ती ने अगर कहलियै कि 2 मिनट टाइम छै तऽ बैठो ना, सबटा गिलास एक बार दूर भऽ जेतै। कहै है बैसेला तऽ जाइ छी 2 मिनट बैस जायब, गिलास सिखबा इएह में दूर भऽ जेतै। कतऽ अते आब बैठू ना अते। आउ ने बैसू। हाँ कहलियै यऽ हमरा बात के कोनो मन में दुख हो? हमरा किया दुख हैत, हमरा से कोनो गलती होल होतन तऽ हमरा माफ कऽ देथु। एहिमे गलती के कोन बात है, एक जगह रहला में कनि एनी ओनी भइए जाइ है, जब एक जगह रहै छी तऽ कनि भऽ जेतै बात विचार तऽ कोइ तऽ हमर बात के कोनो दुख नहि छनि हिनका? कोनो दुख नहि, दोस्ती में तऽ दू चारि गो बात एनी ओनी होइते रहै। हमरा बिना एगो नीक बात लगै कहू छलै दोस्तिनी? की? अहाँ से हम नहि बजै छली तऽ हमरा नहि नीक लागै छल, बुझलियै? नीक तऽ कोना हमरो कोना हम दिन काटै छली से तऽ हमही जानै छी। नीक तऽ हमरो नहि कनिको लागै छल। आँय तब जाकऽ हम चोरा कऽ घर से बाहर चलि एलियै अहाँ से मिलै लए, अहाँ से हमरो मिलै आयल ससुर छलियै। नहि छलै घर पर, हमहूँ ससुर से चोरा के एलियै, एना बुढ़बा अयतै तऽ हमरा तऽ जीना मुश्किल कऽ हमरा देत। से मिलै लए? हाँ, के दैया वही के से दैया, मिलै हम लए। बुझै छलै हमर दोस्ती ने बड बेचैन होतै, जहिना हम छी बेचैन अपन दोस्ती से मिलला तऽ नहि तऽ हमर दोस्ती नहीं होतै। कहली कि एगो चीज लेलियै, खेबै? कथी? बिस्कुट। गई म्या, हमरा भोरे से मन बेचैन छल कहाँ से धिया मिले ला। पुता जी कान का ललकै या हमरा दुआरे। ये रखा। दोस्ती के नीक लगतै। भैयारी कहलहुँ अपना दुनू गोटा के देखियौ तऽ कते सुन्दर जोड़ी छै, छै कि नहि? सहिए कहै छी, ये नहि ते हम चाहै छलहुँ जिंदगी भरि रहै, झूठो में झगड़ा लड़ाइ करू। ई तऽ हमरे पुतहु लागल, ई हमरो पुतहु छै। हँ अहाँ सब एतऽ की करै छियै? हम सब एतऽ की करै छियै, जब ई दुनू को एक जगह छथिन तऽ हम सब किया अलग अलग रहबै से? आँय हम दुनू दोस्ती में किया फूट डालिए? हाँ चुप। नहीं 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 नहीं, द द जा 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 द द दबारि देलियै, दबारि देलियै। कहलहुँ बढ़िआँ बात केलहुँ, दुनू गोटा एकठाम छी, बढ़िआँ बात केलहुँ। अरे एनाहिते होइ छै, हाँ हाँ ई मे हूँ भइए जाइ छै। हाँ, आओर नहि तऽ की बाबूजी, आँय? जब एके जगह रहऽ के छै तऽ किया हम झगड़ा लड़ाई कलियै? आँय किया करी झगड़ा लड़ाई? बोलू हाँ, तऽ इहो से दुनू कते लड़ाई केलखिन आ फेर एक जगह छथिन कि नहि छथिन? से तऽ सही हमरो बात। दुनू दोस्ती में कते लड़ाई झगड़ा भेलै, लेकिन फेर एक जगह छियै तऽ बीच में हम खूना कचरी किया करियै? हम ओकर खून बहा देबै, ओ हमर खून बहा देतै, तऽ एहिमे की फायदा? घाटा के कर लगलै? एहिमे तऽ ई अपने सबके घाटा छै। वएह कहथुन तऽ। सही बात आ कहलहुँ। जते मेल मिलाप से रहबै ओते परिवार उन्नति करतै, आगे के ओर बढ़तै। एकदम सही बढ़तै बात कि नहि? कहलहुँ कनिया, सही बात कहलहुँ। अरे हम सब तऽ समझ गेलियै, लेकिन दर्शको बंधु के समझाइए दै छियै कि दर्शक बंधु हमर कनिया सही कहलखुन। आँय अरे जब झगड़ा झाँटी कऽ कऽ एके जगह रहै छियै तऽ झगड़ा झाँटी केला से कोन फायदा है? आँय कोनो फायदा है? आइ देखियौ हम दुनू भैयारी कते झगड़ा झाँटी केलियै, कते मारि पीट केलियै, ओहिसँ कुछ मिललै? कुछो नहि मिललै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे झगड़ा झाँटी कखनो नहि करी, जते मेल व्यवहार करबै ओते बढ़िआँ रहत। गाँवो समाजके लोक सब कहतै देखऽ एते पुरान आदमी भऽ गेलै तैयो अखन मेल व्यवहारके है, अहेँ से ने लोक सिखतै यौ। ताहि दुआरे अहाँ पहिले सिखियौ तकर बाद लोकके सिखैयौ।